कखनो अपना मने नहि खाइ छै। बौआ उठू बाबू, खा लिया, उठू, खा लिया। नहि खेबो। खा लिया कनि एक गिलास दूध पी ला। कखन कते दुबरा गेल बाबू हमर। नहि खेबो, नहि भूख। खाओ खाओ खाओ। नहि खेबो। खा ले। कखनो नहि खाइ छै हमर बेटा। भरि दिन बैट बॉल खेलाइ खेलाइ केहन भऽ गेलै हन। खा ला, देखते छौड़ी तऽ औते तऽ खाइए लेता। नहि खेबो। दूध एक गिलास पी ला, औते ना सोनिया तऽ पी जेतऽ दूध। खा ले, खाओ। नहि खेबो, नहि भूख छै हमरा। खाओ। सुतल हमरा नींद लागै छै। खा ले बेटा। माय गे, हमरो दे ने खाय लगे। हमरा गाजामे पिंड जखन जखन दै छियै खाय लए, बौआ ई चीज खो, ई चीज ले, तखन तखन दुश्मन आबि कऽ बैठ जाइ छै। तऽ भूख लगै छै तब ने। भूख लगै छै, काज भऽ गेल। भैया के खाय लए दै छियै, हमरा नहि कहै छै। काज भऽ गेल। कहियो घास लए जाय लए गेलही? आँय, घास लए कऽ पहिले तऽ खैहे। अंगना बाहरै लए जाइ छी। जो बाहर, एनाही नहि खाय लए आबै छै। गाजामे पिंड तुया देबही? देखै छी जे गाजामे पिंड देतै तकरा मुँह कान सुखायल छै। ओ खेबे नहि केलकै हन। आ जखन कहबै बौआ खा ला, आ कि धार ठाढ़े आल आबि कऽ बैठ जाइ छै। जो जो, उठ ओना जो, खा ले। नहि। अच्छा। नहि भूख। आबै छै जेना गाजामे पिंड देतै इएह हमरा। अच्छा। दूध एक गिलास पी लिअ बौआ छी हमर, दूध पी लिअ। जाइ छियै, दूध आनि कऽ दै छियै, पी ले। केहन हमर माय छै। दोसर मायके देखै छी कते मानै छै, हमरा मानबो नहि करै छै। खाली भैया जाके हर समय खीबैत रहै छै ठूसि ठूसि, हमरा नहि दै छै खाय। मोन नहि होइ छै काम करे। गै, इएह कहलियै बाहरे लए जाय लए, इएह कहलियौ ने बैठे लए। आँय, जानवर नहि तऽ मरि गेलौ। आँय, बाहर जल्दी आ घास लए जो, बर्तन कुर्तन धैले छी। जल्दी जल्दी बाहर। गाछ हमरा कपार मे कऽ साटि देलकौ। आँय, तखन एलै बाहरे लए से देखै छ कते काजमे उसरै छै से। तैं ने देखै छी अपन माय गेलौ गाछ आ हमरा दुश्मन के दऽ गेलौ कपार। बाहरे तऽ छियै। बाहरे छियै। किया इएह बजै छियै काज, इएह छियै। भरि दिन कतऽ छली बैठल? ओहि छौड़ी लग, ओहि छौड़ी लग बैठल घुरै छै। आ जहाँ हमरा बेटाके देखतै कोनो चीज खाय तऽ हमहूँ खायब, ओकरा देखतै किछो पेन्है तऽ हमहूँ पेन्हब। ओहिना दागि देबौ तोरा। गेलौ गाछी सारा पर, जहिया मायके सारा पर मंगै लए, हम नहि किछो हमरा देबौ। माय के किया गारि दै छी तू? हम नहि तऽ किछो माइए देबौ। छी ने। माइए छियौ, हमरा अपना नहि यऽ धिया पुता? गेलौ जनमे नहारि गाछी, ओकरासँ मंगिया। हम नहि किछु दै वाली छियौ। हमरा नहि यऽ एतेक। हम अपना बेटाके देब कि तोरा देबौ? आ बेसी जे गेलै, ककरो जे कहलिही तऽ देखियै ठुनका से गाल फुला देबौ, खून चुआ देबौ मुँहसँ। ककरो कहि जहाँ एक रति किछो कहै छै, ओकरा कहि अबै छै, ओहि काकीके, ओहि काकीके कहि अबै छै। पेट भरि दै छौ, दऽ देलकौ ओ काकी, दऽ दै छौ। आँय, दऽ दै छौ, देबो तऽ हमही भरबो पुरबो हमही। आ जमे जतऽ जमे ततऽ जइहे। मुनका के कहै छै 2 साल से एकरा हटबऽ, हमरा कलेजामे के साटि देने छै दुश्मनिया। गेलौ जनमेलकौ आ गेलौ आ हमरा दुख दऽ गेल छै। 7 वर्ष दुश्मनो करी माय भी सबटा काम करै छी तब। भगवान, भगवान, हमरा माय के किया मारि के लेब? की भेलो दीदी? की भेलो? हम तोरे दुआरे खाना नहि खेलियो। ले, खा ले खाना। किया लए गेली? माय देखतो तो तोरो हम मार। माय से चोरा के एलिए। नहीं, हम नहीं खेबै, तू यहाँ खा ले, मम्मी देखतो तो मारतो। नहीं, हमरा कुछ बचते, हम चोरा के लिए। माय गेले बाद। ले, खा ले। चल जो, मम्मी देखतो तो मारतो। नहीं कहते, तू खा ले पहले, तकर बाद हम चलि जाब। नहीं कान। तू कते मानै छी, मम्मी कते झगड़ा करे छै दुआरे। सतमाय छियौ ने, ताहि दुआरे। हम ओकर अपन बेटा छियै ने, ताहि दुआरे हमरा ओ मानै छै। खा ले, नहि कान। ठीक छै, तू जो, तोरो मार। ठीक छै, हम जो। जाइ। हम चलि जो, देखतो तो मार। गई दाइ, गई दाइ, गई देखी, गई गई लाजिया, तोरा लाज नहि भेलौ? आँय गई, घास लए कहलियै जाय लागै, बाहर लेलकै। कहलियै घास लागत आ खैहे। बेसी भूख लगै छौ, कमाए पड़ै छौ बेसी, काम करैमे रोग ने, खाय लए बेसी। आँय, हम बच्चाके खाय लए देने छलहुँ हन। दुनू के जनु खेल में खेला लकड़ी मेल। आ आवा दे छौरा। नहि बौआ नहि देलकै माय। आ आवा दे, छौरो के देखबै छियै नतीजा। हम अपने आनि कऽ खेलियै, बौआ नहि। जो घास ला जो, जो घास ला जो, जो घास ला जो। किछु छै आँय? लाज नहि भेलौ तोरा? बच्चा के हम देने छलहुँ हन खाय लए। बौआ, दाइ के कहलियै खा लै लए आ सुति रहै लए। जा, सुति रहिया जा। से जे देखलियै, बच्चा लए हम अलगे के घी लगा कऽ रोटी बनबै छियै। हम अपना बेटा लए देखै छियै पनीर के पालक के सब्जी बनेने छियै बेटा लए। आ तो ताँय तोरो मन होइ छौ उएह खायके? तोरा लए रोटी बनल छै घरमे, से खइहें। आ ओ हमरा बेटावला सब्जी, बेटावला रोटी नहि खइहो। घी लगा कऽ रोटी बनबै छियै बेटा लए। आ तोरो माय जे रहितौ तऽ तोरो छुइहे घरमे नहि ओ की सब्जी। भेलौ? छुइहे हमरा की बेटा भेलौ के। माय? की भेलौ? तोरा लए जे खाना बनबै छियै से ई छौरी आनि कऽ खा लै छौ कि तू देलहक हन? नहि, अपने आनलकै। तूहे देलहक हन ओकरा? हम अपने आनलियै, भैया नहि देलकै। आइ देने रहतै तऽ ओकरो आइ छै नतीजा लगा देबै ओकरो हम। तोरा लए बौआ घी मे रोटी बनबै छी, पालक पनीर के सब्जी बनबै छी, आ ई छौरी जे चीज तोरा देखै छै खाइत सएह चीज कहै छै हम खायब, से खा देबौ। अपन माय रहितौ तऽ दैतौ ने तोरो? हँ, आ हम अपना बेटा लए करै छी, तूहे हमरा कमा कऽ खियबही? तू तऽ जेमे जतऽ जेमे ततऽ खर्चे करेमे तू दुश्मन। छोड़ि दे, चल, झगड़ा नहि कर। खर्चे करेमे जान पर भऽ गेली हमरा, जान पर भऽ गेल, जान पर भऽ गेल।